आजुक दिन हम आयल छी बाबूजीके लाइब्रेरीमे। हमरा संग छथि राजेश कुमार सिंह ठाकुर आओर लक्ष्मी सिंह ठाकुर जी। आइ हमसभ ई बुझब जे बाबूजीके लाइब्रेरीमे अपना सब केना सदस्यता ग्रहण कऽ सकै छी आओर एकर विकासमे अपन योगदान अपना सब केना दऽ सकै छी। तऽ आउ हिनका सबसँ अपना सब करै छी गपशप। हम पहिले अपन परिचय दऽ दै छी। हमर नाम भेल राजेश कुमार सिंह ठाकुर, पिता स्वर्गीय गोपालजी सिंह ठाकुर। हमर गाम भेल दुलारपुर, दरभंगा, जाहि गामसँ स्वर्गीय बाबू साहेब चौधरी बिलोंग करै छलथि। हुनकर मने मैथिलीके सेवा सेवी मैथिली दधीची छलथि ओ। ओ मूलतः तऽ बेसी काल हुनकर समय कलकत्तामे बितलनि, लेकिन ओ गामो आबिकऽ मैथिलीके सेवा दैत छलखिन। तऽ हुनके सान्निध्यमे हमरो मैथिलीके बहुत काज करबाक मौका भेटल। हमर पठन पाठन सभटा दरभंगेसँ भेल अछि। नौकरीके क्रममे हम बैंक सेवा ज्वाइन केलहुँ, तऽ बेसी सेवाक अन्तिम 12 साल हमर बेंगलोरेमे बीतल। तऽ प्रायः ओतऽ रहै कालमे हमसभ मैथिलीके बहुत ताकैत रहलहुँ, लेकिन कोनो पोथी सब नहि भेटै छलै पढ़ऽ लेल। हम 2017मे रिटायर केलहुँ। 2018मे आबिकऽ पुनः हम दरभंगा निवासपर रहनाइ शुरू केलहुँ। तऽ जखन मैथिलीके किताब ताकी तऽ कोनो पोथी भेटै नहि। हमसभ जाकऽ केओ कहलै जे दरभङ्गापर मिथिला पुस्तक भण्डार अइ, ओतऽ चलि जाउ, ओतऽ भेटत। लेकिन ओतहु गेलहुँ तऽ ओ कहलक नहि, हम पहिले राखै छलहुँ, आब नहि राखै छी। जँ अहाँके कोनो पोथीके आवश्यकता अछि तऽ पहिले अहाँ नाम बताउ, अगिला सप्ताहमे हम ओकरा देब। ओकर बाद फेर हम तहन दरभङ्गा स्टेशनपर एगो बुक स्टॉल अछि, ओतऽ सब कहलथि जे ओतहु भेटैए, लेकिन ओतहु नाम मात्रेके छल। ओहो अपन बेचैके माध्यमसँ जे किछु रखै छलथि रखै छलथि, लेकिन नहि भेटै छल। तऽ एहि क्रममे जे एकाधटा पुस्तक विमोचन जाहिठाम होइ छल, सीतायनमे चाहे आओर कतहु हमसब गेलहुँ, लोक बजेलथि, तऽ ओहिठाम सब लेखकके इएह विचार रहनि जे पोथी तऽ छपैए, लेकिन केओ कीनऽवला नहि छथि। हुनका इएह शिकायत छलनि जे देखू, एतेक पोथी अइ, लेकिन मैथिलीके पढ़निहार केओ नहि छै। आदरणीय भीम बाबूके हमरा सबके पर बहुत उपकार रहलनि, बहुत बरदहस्त रहलनि। ओ आबिते देरी 500 किताब अपन देलखिन लाइब्रेरीके आ 1000 पत्रिको देलखिन। सबके हम सरिया कऽ ओहिठामसँ शुरू केलहुँ। देखैत देखैत आब हमर लाइब्रेरीमे पिछला 4 सालमे लगभग 2000 पोथी, टाइटिल पोथी भऽ गेल अछि। आ ओना प्रति गिनबै तऽ 5000सँ बेसी अछि। आ तहिना पत्रिको, हजारो पत्रिको सेहो भेटल। पुरान पत्रिका जेना मिथिला दर्शनके लेबै तऽ 2011सँ लऽ कऽ 2020 तकके जते छै, सभटाके हमसभ बाइन्ड करा कऽ रखने छी। आओर ओ सब जे रिसर्च करै छथि, तिनका लए बहुत उपयोगी छै। मतलब कहबाक तात्पर्य अहाँके इएह अछि जे अहाँ मैथिली पुस्तक प्रेमी, जेनाकि अहाँ कहलहुँ जे बेंगलोरमे जाहि समयमे अहाँ रहै छलहुँ, ओहिठाम अहाँके दिक्कत भऽ रहल छल, तऽ अहाँ दरभंगोके लोकके दिक्कतके बुझैत ई स्थापना अहाँ लाइब्रेरीके केलहुँ। बहुत नीक अहाँके विचार रहल। आओर दरभंगोमे इएह हाल छलै जे पोथी जे पढ़ऽ चाहै छलै, हुनका भेटै नहि छलै। भेटै नहि छलनि, सही कहलहुँ। तऽ आब ओकरा लए हमसब रास्ता प्रशस्त केलियै। लेखक सबसँ लेलियनि तऽ ओहो प्रसन्न भेलखिन। बहुतो रास लेखकके पुस्तक विमोचनमे जखन अहाँसभ पहुँचै छलियनि, तऽ हुनकर कहनाइ इएह छलनि जे पुस्तक छपितो अछि तऽ बिकाइत नहि अछि, आओर पढ़नाहारके ई कहनाइ छलनि जे पुस्तक हमरा भेटैत नहि अछि। तऽ अहाँके ई लाइब्रेरी ई दुनूके बीच पुलके काज कऽ रहल अछि। आओर हम तऽ देखै छी जे अहाँ एहिठाम बहुतो रास रिसर्चर आओर विद्यार्थी सब सेहो लगातार आबैत रहै छथि। बीपीएससी के बहुत जुड़ल छथि। सदस्यताके बात करब तऽ बहुत उत्साहवर्धक नहि अइ। लगभग 120, 4 सालमे 120 सदस्य बनलथि हेँ। ओहूमे बेसी जे छथि से सदस्य बनि गेल छथि, लेकिन पोथीसँ कमे सम्पर्क रहै छथि। बेसी विद्यार्थी वर्ग जे जुड़ल छै, से बहुत पोथीके खोज करै छथि रिसर्चके लेल, चाहे जेना ओ सब कहै छै जे बी ए, एम ए, जे बी पी एस सी करै छथि, हुनकर सबके किताब छपि नहि रहल छै, कोर्सोके किताब भेट नहि रहल छै, तऽ से सब पोथी हम एतऽ रखने छी। ओकरा लेल ओ सब बराबर अबै छथि। यूपीएससी के तैयारी करऽ वाला यूपीएससी तैयारी के सेहो कॉपी सब रखने छी। जी, हमर सवाल आब लक्ष्मी सिंह ठाकुर जी से रहतनि जे महिला होइत हिनकर जे रुझान छनि, हिनकर जे लगाव छनि पुस्तक दिस, से एकटा विलक्षण छनि। तऽ हिनकर लगावके की कारण छनि, से हिनकासँ हम पूछऽ चाहबनि। जी। जी। ओ हम बच्चेसँ, हमरा हमर पिताजी छलथि हेँ जे से 25 भाषा जनै छलथि हेँ, एडिशनल कलेक्टर छलथि हेँ, मुदा हुनका ओ विद्याके प्रेमी बेसी छलथि हेँ मूल रूपसँ। बहुत भाषा जनै छलथि हेँ, हमरो सबके सिखेलनि आ हमेशा कहै छलथि हेँ, सिखबै छलथि जे बौआ से स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते। तऽ ई बात याद रखब, 4 लाइन जे विद्या आयत तऽ ओकरा नहि केओ छीन सकत आ नहि किछु, आ सब दिन अहाँके ओहिसँ आदर, अहाँ विद्याके आदर देबै तऽ अहाँके सौंसे संसारमे आदर हैत। तऽ एहि बातके हम अपना मोनमे राखि लेलहुँ आ जीवनमे कोनो परिस्थिति रहल तऽ पढ़ि लिखि कऽ यू पी एस सी के तैयारी केने रही, मुदा नहि केलहुँ परिवारके लेल, बच्चाके लेल। माँ सब बीमार रहै छलथि, माँ साउस बीमार रहै छलथि हेँ, तऽ नहि केलहुँ। मुदा पढ़नाइ कहियो नहि छोड़लहुँ, किछु ने किछु पढ़ैत रहलहुँ आ पढ़ैत पढ़ैत कनि मनि लिखऽ लगलहुँ। आ बादमे फेर हिनका सङ्गे आबि कऽ तऽ हमर एकटा विचार रहए जीवनमे मात्र, जे हमर ई सोच अछि जे जेना लक्ष्मीबाई कहने रहथिन, हुनकासँ केओ पुछने रहनि जे अहाँके की सपना अछि, तऽ ओ कहलखिन जे हमर सपना ई अछि जे हमर बाद हमरा हमर नामसँ लोक जानय। तऽ हमरो सएह सपना अछि जे हम जहिया नहि रही तहियो हमर कमसँ कम नाम रहय। तऽ किछु अहाँ जे अपन घरमे कतबो किछु कऽ लेबै, सोना चानीके बर्तनमे खाइ छी, राजा छी, मुदा समाज लए किछु नहि केलहुँ, तऽ हमसभ देखै छी जे अपना देशमे त्यागेके महान मानल जाइ छै। त्यागेके महानता छै। हँ, रामचंद्र जीके किया लोक पूजै छनि? साधारण राजकुमार रहथिन, त्याग केलखिन तऽ भगवान भऽ गेलखिन। तऽ तहिना छै, जाबे अहाँ किछु करबै नहि समाज लेल तऽ ताबे अहाँके लोक नहि जानत अहाँ लग किछु अइ। तऽ तैँ हमर ई विचार भेल। आ दोसर ई विचार जे रिटायरमेन्टके बाद लोक बैसल रहै छै, पति पत्नी दू गोटे, बच्चा सब बाहर रहै छै, अपना बिहारमे कोनो उपाय नहि छै रोजगारके, तऽ सबके बच्चा बाहर रहै छथिन, तऽ अहाँ अकेले बैसल रहै छी। आब एतौ मेट्रो संस्कृति भऽ गेलैए जे ककरो डेरा केओ जाइ नहि छथिन, तऽ अकेले बैसल रहू, ओ अकेलापन एकटा बीमारी भऽ कऽ आ लोक मतलब कि औरदो घटि जाइ छै, हमरा लगैए जेनाकि। अहाँके एकटा विचार तऽ बहुत नीक अछि जे अकेलापनके सबसँ पैघ संगी किताबे होइत अछि। अकेलापन बहुत, ओ जे कहे गांधी जी कहने रहथिन जे पुस्तक सबसँ बढ़िआँ मित्र होइ छथिन, तऽ ई हमर जीवनमे साबित भेल हमेशाके लेल। तऽ हम सोचलहुँ कि जे से आब जे दुनू गोटा बैसल रहब आ मृत्युके इन्तजार करब तऽ ई जीवन हमरा नहि पसन्द। तऽ हम दुनू गोटा बैसि कऽ विचार केलहुँ जे किछु करऽके चाही। तऽ इएह मैथिलीवला देखलियै जे मैथिलीमे समस्या छै जे हमरा पुस्तक नहि भेट रहल अइ, आ कए गोटे जे प्रिय, जिनका प्रिय छनि कनि पढ़नाइ, नहि भेट रहल छनि आ लेखकके बिका नहि रहल छनि। तहन हम दुनू गोटे पति पत्नी बैसि कऽ विचार केलहुँ जे एकटा छोट सनके लाइब्रेरी जते हमरा उपाय अइ अपन, तऽ एकटा रूममे कमसँ कम 100टा किताबसँ हमसभ शुरू केलहुँ आ भीम बाबू आशीर्वाद देलखिन ओहिमे, आ ओ हमरा सबके जतबे सफल भेल। आ हमरा आशा अछि, ई कोनो सिनेमा हॉल नहि छै, सिनेमा हॉल खोलबै तऽ तुरते भरि जेतै। एहि विद्या छै, धीरे धीरे हेतै, लेकिन हमरा विश्वास अछि जे हेतै जरूर, जी, बढ़तै जरूर। बहुत नीक अहाँ गप केलहुँ हेँ जे विद्वानके पूजा सर्वत्र होइ छनि, राजा या कोनो पैघ लोक हेता, हुनकर हुनकर इलाकेमे जाहिठाम ओ रहै छथि ओतहि हुनकर नाम मान या यश होइ छनि। तऽ अहाँ जे व्यवस्था केलहुँ हेँ ताहिमे जे दरभंगा शहरके जतेक विद्यार्थी छथि हुनको ई एकटा मने अनुपम जगह भेटलनि हेँ। विद्यार्थीके भेलनि हेँ, यू पी एस सी के, बी पी एस सी के तैयारी करऽवला बेसी उपयोगी बहुत उपयोगी भेलै हेँ। जे किताब आब छपै नहि छै ओ सब कोर्स मे छै, सब भेट रहल छै। एतऽ ओतऽ कतौ भेट नहि रहल छै बाजार मे। हमसब म्यूजियम तक सब उपलब्ध करेलियै, ओ लऽ जाकऽ पढ़ै छथि। जँ 5-10 विद्यार्थी के ई लाइब्रेरी के अयलासँ किछु लाभ होइ छै, भेलो छै, एहिठाम पढ़ि कऽ कम्प्लीट केलनि हेँ, 2-3टा केलनि, तहन हमसब बुझब जे हमर प्रयास सफल भऽ गेल। 2-3टा कऽ गेलथि हेँ। बहुत नीक अहाँके विचार अछि जे जे पुस्तक अहाँ ठीके कहलहुँ हँ, बहुतो रास रिसर्चर, बहुतो रास विद्यार्थी जे पढ़ऽ चाहै छथि अपन भाषामे, अपन संस्कृतिके ज्ञान लेबऽ चाहै छथि, हुनका पुस्तक आजुक समयमे कतहु नहि भेट पबै छनि। जे अहाँ एक आधटा पुस्तक केन्द्रके नामो कहलहुँ हँ, हुनको लगमे सही बात छै जे एकटा समयके देलाके बादे ओ आनि पाबै छथि, ओहो कोनो कन्फर्मेशन नहि रहै छै। अहाँके बाबूजीके लाइब्रेरीमे हम देखलहुँ हँ जे बहुतो रास एहन किताब अछि जे एखुनका समयमे हमरा नहि लागैए जे कतहु दरभंगोमे बहुतो ठाम नहि भेट सकैत अछि। आओर अहाँ सब कहबे केलहुँ हँ जे भीम बाबूके सान्निध्य आशीर्वाद हुनका सङ्ग रहल हँ। बाबूजीके लाइब्रेरीमे बहुतो रास विद्यार्थी आबऽ चाहै छथि, मुदा हुनका बुझल नहि छनि लाइब्रेरीके लोकेशन आओर लाइब्रेरीके नियम कानून, एतऽ जुड़बाक की नियम छै। तऽ एतऽ अगर कोनो विद्यार्थी आबै छथि तऽ हुनका की करऽ पड़तनि एतऽ जुड़बाक लेल, एतुका सदस्यता लेबाक लेल? जी जी, लोकेशन दरभंगाक एकदम सेंटर में राजकुमारगंज में ई अवस्थित है, हैरो स्कूल के ठीक पाछा में, हैरो स्कूल से पाछा, आयकर चौराहा से 5 मिनट पूब, रेलवे स्टेशन से 5 मिनट पश्चिम, यूनिवर्सिटी से एकदम लगीच। ताहि लए कोनो तरहक खोजऽमे कोनो तरहक एकर लोकेशन बहुत बेहतर छै, आकाशवाणी दरभंगाके बगलमे, हैरो स्कूलके पाछाँमे, राजकुमारगंजमे। आओर बोर्ड लागल छै, आरामसँ अहाँ नम्बरपर फोन कऽ सकै छी, सरसँ सम्पर्क कऽ सकै छी। तऽ सर एतऽ आबि कऽ लऽ लै छियनि ओतऽसँ। वाह। जी आ विद्यार्थी लेल एतबे नियम छनि जे हुनका लाइब्रेरीके सदस्य बनऽ पड़ै छै। ओना सामान्य शुल्क 200 रुपैआ छै आजीवनक, लेकिन विद्यार्थी लेल ओ मात्र 100 रुपैआ राखल गेल छै। आजीवन। ओ सदस्य बनि कऽ एतऽसँ अपन पसन्दके पोथी जे छै से लऽ जा सकै छै 15 दिन लए, ओकरा पढ़ि कऽ आ हमसभ अदल देख बदल लै करै छियनि छै। जे सिंसियर छथि तऽ हुनका 2 के बदला 4टा दै छियनि, एक हुनका समयमे- 15 दिन के बदला एक समयमे- मास 2 मास समय सेहो दै छियनि। अगर अहाँ उपयुक्त विद्यार्थी देखै छियनि, हुनकर किताबके प्रति लगाव देखै छियनि, जी, तऽ पढ़बाक हुनका हुनकर सब तरहक अगर छूट हुनका दै छियनि। इच्छा रहै छनि तऽ अहाँ हुनका जी, छूट दै छियनि। सब तरहक दै छियनि। जी जी, तऽ विद्यार्थी एतऽ आबि कऽ जे अपन तैयारी हमरा छथि, लगैया जे अपन बच्चा जकाँ छथि, हम हुनका कतेक सुविधा दियनि जे ई पढ़ता जी। आ एतऽसँ निकलि जेता तऽ हमरा इएह लागत जे हमरे बेटा भऽ गेलथि कि हमरे बस। बेटी भऽ गेल। आओर एतुक्का जे अहाँके जगह अछि, जे अहाँके पूरा लोकेशन अछि, हम तऽ देखै छी जे नव नव रचनाकार सब सेहो एतऽ आबि कऽ आओर जे पुरान नव पुस्तक रचनाकार के हमसब बेसी सहयोग दै छियनि आ प्रोत्साहन दै छियनि। तऽ विद्वान के दै वला तऽ बहुत लोक छथिन ने। जी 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 हँ। जी। अहाँके जगहे एहन अइ जतऽ केवल पढ़ल लिखल आओर विद्वानके आगमन होइ छनि। जरूरी छै कि जी। ओकरा प्रति अहाँके लगाव रहबाक चाही। जी, एकटा बात हमरा सबके बड्ड नीक भेल जीवनमे जे एहन विद्वान सब जिनका हमसब खाली रेडियोमे सुनै छलियनि चाहे अखबारमे फोटो देखै छलियनि, ओ हमरा ओतऽ सप्ताहमे 1 दिन, मासमे 2 दिन जरूर आबि जाइ छथि आ चरण धूलि दै छथिन। हमसब हमरा सबके जीवन तऽ बुझियौ धन्य भऽ गेल। लाइब्रेरी आर कते बढ़तै से तऽ समाज पर छै, मुदा हमरा दुनू गोटाके जीवन धन्य भऽ गेलै। हमर ई तऽ हम कहनाइ कहब। अछि जे अहाँ दरभंगाके लेल एकटा बहुत पैघ काज केलियै हेँ, जे एकटा लाइब्रेरीके स्थापना केलियै जतय आदमी किताबके लेल बुक स्टोर पर बौआयल फिरै छथि, बहुत बहुत दाम लगलाके बावजूद उचित किताब नहि भेट पबै छनि, ओहि जगह पर अहाँ एतेक सुन्दर व्यवस्था कऽ देलियै, ई अपना आपमे बहुत पैघ बात छै। सङ्गहि हम एतय देखै छी जे रचनाकार अपन पुस्तक विमोचन सेहो करै छथि। जी। एकरा लेल की करऽ पड़ै छै अहाँके लाइब्रेरीमे से कहियौ। एकरा एकरा लेल किछु करबाक नहि छै, ओ जस्ट अपन ओ दिन तय करै छथि। हमरा सब ओ अगर लाइब्रेरीके सब ओहि दिन हॉल खाली रहै छै तऽ हमसब ओहि दिनमे हिनका ओ निःशुल्क हमसब एतऽ कऽ रहल सब छी, व्यवस्था पोथी करै विमोचन छी। करै छै। अपन ओ खाली सफाइ तफाइके जे रहै छै ओ खर्च हुनका देबाक रहै छनि, बाँकी ओ सबटा निःशुल्के रहै छै। टोटल व्यवस्था निःशुल्क रहै छनि जे रचनाकार अपन पुस्तक विमोचन सेहो एतऽ कऽ सकै कऽ छथि। सकै छथि। बहुत नीक व्यवस्था। तऽ आखिरमे अहाँ दरभंगाके चाहोके जतेक व्यवस्था पाठक कऽ कऽ छथि, हम दै छियनि। वाह, तऽ दरभंगाके जे जतेक पाठक छथि, जतेक विद्यार्थी छथि, जतेक रिसर्चर छथि, हुनका अहाँ की कहऽ चाहै छियनि? हुनका कहै छनि जे अहाँ सब लाइब्रेरी आउ, सँ स्वागत जुड़ू, अइ अपन अहाँ सबके। नामांकन कराउ, जी। एकर जतेक फायदा अइ से उठा सकै छी। जँ अहाँके कोनो पोथी नहि भेट रहल अछि, नहि उपलब्ध छै, तऽ अगर ओकर नाम आ लेखक सहित प्रकाशकके हमरा नाम कहब तऽ हम ओहूठामसँ ओकरा प्रकाशित उपलब्ध करबा कराबैके हँ। प्रयास करै छियै आ यदि हमरा मंगवाबै छियै। 100टा विद्यार्थी मने भेटता जिनका लग कोनो किताब नहि छनि, ओ मार्केटमे उपलब्ध नहि छै, आ 100टा विद्यार्थी हमरा होइ छथि तऽ हम प्रकाशितो करबा कऽ देबनि, सेहो कहै छियनि। वाह। बाबूजीके लाइब्रेरीमे बहुतो रास विद्यार्थी आबै छथि जिनका लगमे बहुतो रास पुस्तक नहि हुनका भेट पबै छनि, जी, तऽ एकरा जी। लेल अपना लाइब्रेरीमे की व्यवस्था छै? व्यवस्था छै, हम जे अहाँ कहियौ जे अहाँके कोन पुस्तक चाही, हमसब लिस्ट मङ्गै छियनि हुनकासँ जे पूरा लिस्ट दिअ, अहाँके कोर्समे अहाँके तैयारी करै लए कोन कोन किताब चाही, ओहिमे अहाँके कोन उपलब्ध नहि अछि। तऽ हमरा सबके लगभग सब प्रकाशनसँ मैथिलीके तऽ हमरा अपन सबटा आबैए किताब सब, तऽ हुनकासँ हमरा बढ़िआँ सम्बन्ध अइ, तऽ हमसब हुनका प्रकाशकके कहिकऽ अहाँके मङ्गवा देब। अहाँ बहुत नीक गप कहलहुँ हेँ जे बाबूजीके लाइब्रेरीमे अगर केओ विद्यार्थी अबै छथि, केओ रिसर्चर अबै छथि, हुनका अगर कोनो पुस्तक या पत्रिका नहि भेटै छनि तऽ ओ केवल प्रकाशकके नाम दऽ दै छथि, तऽ अहाँसभ उपलब्ध करेबाक प्रयास करै छी। आओर अगर बहुतो रास विद्यार्थी छथि, जेनाकि 100 100सँ फाजिल विद्यार्थी रहै छथि आ हुनका पुस्तकके आवश्यकता पड़ै छनि, तऽ अहाँसभ प्रकाशकके अनुमतिसँ पुस्तको छपवा कऽ दऽ सकै छियै। जी जी। तऽ बहुत नीक अहाँसभ व्यवस्था रखने छियै। जी जी। तऽ अहाँ अपना संस्थासँ जोड़बाक लेल की विद्यार्थी सबके कहऽ चाहबनि, की अहाँ लेखक सबके कहऽ चाहबनि? ओ सब सब आदमी जुड़ैत एहिठामसँ हुनके लाइब्रेरी सब से लए जुड़ैत आ हुनके अपन सब लए खोलले गेल सुझाव छै। सेहो देथिन जे केना की दिक्कत भऽ रहल छै, केना की आओर हेतै, देखियौ, तऽ मुख्य रूप सब समस्याके मुख्य समाधान रूपसँ करऽके प्रयास हमसब करबै। विद्यार्थी लेल आओर जे गृहिणी छथिन, जे बहुत पढ़ल लिखल नहि छथिन, विदुषी नहि छथिन, हुनके लेल ई लाइब्रेरी खोललियै। हुनका सबमे जागरूकता लाबै लए आ हुनका किछु फायदा। बड़ विद्वान जे छथिन हुनका सबके घरमे तऽ अपने 2-4 हजार हमरासँ बेसी पुस्तक जी छनि। हँ, बहुत नीक आ गप कहलहुँ। हुनका हम की बुझेबनि? हुनका हमरा जागरूक करबाक आवश्यकता नहि अइ। हम भीम बाबूके की जागरूक करबनि, हम मुरली बाबूके की करबनि, हम ई योगा बाबूके की करबनि? हुनका सबके तऽ हमरा करऽके आवश्यक, हुनकासँ हमसब सीखै छी। आ जे कमजोर छथिन कनि मैथिलीमे लेकिन हुनका जागरूकताके जरूरत छनि जे जिनका सिखबाक इच्छा छनि हुनका पुस्तक नहि भेट रहल छनि तकरा लेल अहाँ सब बहुत नीक प्लेटफॉर्म उपलब्ध करबेलहुँ हँ। तऽ हमरो कहनाइ इएह अछि। हमर लक्ष्य अइ जे हमर सबके दुनू गोटाके जे गृहिणी सब आ विद्यार्थी बेसी जुड़ै। जिनका सिखबाक इच्छा छनि हुनका पुस्तक नहि भेट रहल छनि तकरा लेल अहाँ सब बहुत नीक प्लेटफॉर्म उपलब्ध करबेलहुँ हँ। तऽ हमरो कहनाइ इएह अछि। हमर लक्ष्य अइ जे हमर सबके दुनू गोटाके जे गृहिणी सब आ विद्यार्थी बेसी जुड़थि। मतलब पारिवारिक लोक जिनकर समय अहाँ कहबे केलहुँ हेँ जे खाली समय बर्बाद केलासँ बढ़िआँ पुस्तकके सङ्ग अगर समय व्यतीत करै छी तऽ निश्चित रूपसँ ओ तऽ जुड़ले छथि ओ सब प्राय सदस्य बनल छथि आ जुड़लो छथि अपन पोथियो दै छथिन आ हुनका हम ओहि हिसाबमे लाइब्रेरीके काज बहुत संतोष खुशीके बात अइ जे गाम भेलै गन्हवारि या सरिसो पाही ओतऽ सब पोथी सब बना कऽ रजिस्टर्ड डाक से हमरा पठबै छै। हमरा गनवारि सँ लऽ कऽ आ गुड़गांव तक सब अबैया जिनका हम नहि चिन्है छियनि। पुस्तक बहुत आबिओ अहाँ सबके रहल चिन्है छै। आबिओ रहल अइ हैदराबाद हमसब नहि सब चिन्है ठाम छियनि सँ पोथी हुनका। आबि रहल अइ। जहन अबैया तहन चिन्है छियनि। ओ अपने सँ पठा रहल फेसबुक पर बच्चा सब दऽ देलकैया तऽ लाइब्रेरी के तऽ ओ देख कऽ पठा रहल छथिन बाप रे दरभंगा मे अहाँ सब लाइब्रेरी के लिए एतेक गौरव के बात हमरा सबके बहुत पैघ लगैया बात, एकदम जे सही हमर बात। घर अइ ओहिठाम लाइब्रेरी के कंसेप्ट छलैहे नहि बेसी। हँ 2013 मे सुकान्त सोम जी लिखलखिन हेँ जे 2013 मे यात्री समग्रके भूमिकामे लिखने छथिन जे एखन तक दरभंगामे शहरमे से लाइब्रेरीके मैथिली लाइब्रेरीके परिकल्पना नहि छै। सही बात। 2013 मे ओ लिखने छथिन आ पूरा हैदराबादसँ मुम्बईसँ हर जगहसँ हमरा सबके पुस्तक कोनो पोथी छपै जिनका नहि जनै छियनि से सब पठा लाइब्रेरी पे पठा रहल छथिन जिनका हमसब नहि जनै छियनि मतलब से सब मैथिलीके लेल अहाँ एकटा बहुत बढ़िआँ एकटा नव कीर्तिमान स्थापित करबाक अहाँके प्रयास अछि। बाबूजीके लाइब्रेरीके स्थापनाके बाद एकर विस्तारके लेल अहाँ सब की की केलियै? 2018 मे एकर भेलै स्थापना एहिठाम नवम्बरमे। ओकर 6 मासके बाद 2019 मे हँ हमसब अप्रैल 2019 मे ओकर बैंगलोर शाखा बेंगलोरमे खुलल। बेंगलोरमे मार्थल्लीमे हमर एकटा डेरा अछि। हमर बेटा पुतहु ओतऽ रहै छथि, हुनकर छनि आ अपन डेरा अछि ओ। ओहूठाम 6 मासके बाद एकटा एहने लाइब्रेरी एतबे पुस्तक ओतबो अछि ओतऽ खोललियै हमसब। बहुत बढ़िआँ। जी। मतलब मिथिलासँ आ एतेक दूर जी। अहाँ सब मैथिलके लेल एतेक सुन्दर व्यवस्था केने छियनि। आ बेंगलोर खुशी आ आश्चर्यक बात ई अछि एहिठामसँ बेसी जे रिस्पॉन्स ओतऽ छै। एतऽसँ बेसी रिस्पॉन्स बेंगलोरमे छै। बेंगलोरमे छै। 50-60 किलोमीटर दूर सभक डेरा सब छै। एलखिन। ओ मैथिली के नाम पर चालीस ओतऽ अबै पचास गोटे छथिन पहिले देखऽ। प्रोग्राममे एलखिन। जहन कि ओतऽ ट्रैफिक के बहुत समस्या आ फेर छै आओर कतेको समस्या छै लेकिन ओ आबि कऽ शॉर्ट मे अपन आबि कऽ किताब आबि कऽ देखै छथिन मतलब बेंगलुरु एहन शहर जतऽ अपन मैथिल बहुतो रास रहै छथि इएह बातसँ ज्ञात होइए जे अपन लाइब्रेरी एतऽसँ बेसी ओतऽ अहाँके सन्तुष्टि दऽ रहल अछि। जी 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 ओहिठाम ओतऽ मिथिलावासी ओतऽ बेंगलोर रिस्पॉन्स ग्रुप बेसी छै छै। जी। ओकरो हमसब सदस्य छी, आजीवन पूरा परिवार वाह छी। हँ तऽ ओतऽ के ओ सब गोटे मने ओहिठामसँ जुड़ल छथिन आ बहुत प्रसन्नता केलखिन ओ सब व्यक्त केलखिन जे अहाँ सब एतऽ खोललियै। मतलब अहाँ सबके इएह अपेक्षा अइ जहन एतेक दूर एतेक लोक अहाँसँ जुड़ि रहल छथि, दूर दूरसँ आबि कऽ जुड़ि रहल छथि, तखन अपन क्षेत्रमे ट्रेनमे बोरा सब उठा कऽ लऽ गेलहुँ हँ 4 बेर 4 बोरा ट्रेनसँ ट्रेनसँ 4 बेर 4 बोरा लऽ गेलहुँ हँ दुनू गोटे। वाह। तऽ मतलब अपना शहरमे जेकि मिथिलाके जगह अछि, मैथिलीके जगह अछि, ओतऽ अपना सबके अगर एहिसँ पाठक नहि जुड़ै छथि, एहिसँ अगर अपना सबके व्यक्ति नहि जुड़ै छथि, विद्यार्थी नहि जुड़ै छथि, अपना सबके लेल दुर्भाग्यके बात अछि। आओर एतेक नीक व्यवस्था जतऽ अहाँ कहि रहल छी जे अहाँके इच्छा अछि जे आनो घरसँ विद्यार्थी निकलि कऽ नीक नीक पोस्ट पर जाथि, अध्ययन करथि। हँ तऽ हम बुझबै जे हमरे बच्चा सब भेल, हमर हमर सबके हुनकर प्रयास बच्चा सफल नहि। भेल। अहाँ सबके प्रयास प्रयास सफल हँ भऽ गेल। प्रयास हमर तऽ सबके बहुत नीक अहाँ सबके प्रयास अइ आओर भगवानसँ हमर इएह प्रार्थना अइ जे अधिकांश आदमी, अधिकसँ अधिक आदमी हमरो सबके चैनलके माध्यमसँ ई गपके सुनिकऽ निश्चित रूपसँ अहाँ सबसँ जुड़थि आओर अहाँ सबसँ आशीर्वाद प्राप्त करथि। आओर जे अहाँ कहलियै हँ जे बहुतो रास किताब जे उपलब्ध नहियो रहै छै सेहो अहाँसभ उपलब्ध करेबाक प्रयास करै छी, बहुत पैघ बात छै आजुक समयमे जखन कि विद्यार्थीसभ चारू कात भटकि रहल छथि नीक नीक किताबके लेल, नीक नीक जे लेखक छथि हुनकर पुस्तिकाके लेल। आ अन्तमे हम फेर एक बेर कहऽ चाहब जे हमरा दुनू गोटाके जीवन धन्य भऽ गेल विद्याके काज कऽ कऽ। सभटा विद्वान अबै छथि, हमरा सभके सत्सङ्गके लाभ भेटैए कमसँ कम एहि लाइब्रेरीके चलते, नहि तऽ हमसभ हमहूँ सब असगर बैसल रहितहुँ। तऽ अहूँ सब अपन जीवनके धन्य करू, सबसँ विद्यासँ पैघ जुड़ू। बात ई अछि जे लाइब्रेरीके समय हमसभ सवेरमे 9 से 12 रखने छी 3 घंटा, आ साँझमे 4 से 7 रखने छी 3-3 घंटा। 3-3 घंटा एतऽ बैसै छी। हमसब जँ दुनू केओ गोटे नहि बैसै छी, रहै केओ छै रहैत तऽ चाहे नहि पोथी रहैत। हमर संगी बनि जाइए। हम दुनू गोटा अपन बैस कऽ विभिन्न पोथीके निकालि कऽ हमसब पढ़ै छी, तऽ पढ़ै छी, पढ़बाक अवसर भेटैए। लिखै छी। तऽ लेखकसँ कविसँ हमर परिचय बढ़ैत रहैए। बहुत नीक जे एखुनका समयमे अहाँ साहित्य ठीके कहलहुँ जगतमे हँ जी। जे अपन विचारके व्यक्तियो नहि भेट पबै छथि, तखन तऽ एकटा किताबे सहारा अछि हँ, ओ जे ओ अहाँके हमर संगी विचारके बनि जाइए, हमर संगी बनि अबै सकै छथि छथि। सब ओहिमे रमि जाइ छी। विद्वान सब बिना बजेने भीम बाबू मतलब मासमे 2-3 बेर अबै छथिन पैदल चलि कऽ। लाइब्रेरी असलमे एकटा मधुमाछीके छत्ता जकाँ होइ छै, जतेक विद्वान हेता ओ निश्चित रूपसँ अपने जुड़ि जेबे करता। जोड़बाक वएह ओहियो हम व्यक्तिके विद्यार्थी छनि। आ गृहिणीके आह्वान करै छियनि जे जेना हमर सबके जीवन धन्य भऽ गेल, अहूँ सब विद्यासँ जुड़ू, विद्या मन्दिरसँ, एहिमे लाइब्रेरी आ अपन के जीवनके धन्य करू। जे ग्रोथ भऽ रहल छै, विकास भऽ रहल छै, ओहिमे 2 आदमीके, एकटा आदरणीय हिरेन्द्र कुमार झा आ आदरणीय योगानंद झा जी कबीरपुरक हुनकर बहुत बहुत बेसी योगदान सहयोग छनि, छनि। बहुत बेसी। कतौ कोनो सहयोग तऽ किताब बहुत गोटाके निकलैया, छनि। 1-2 प्रति जोगा बाबू लऽ कऽ जरूर जे कतौसँ, लाइब्रेरी लए आ अनलहुँ हेँ, राखियौ। हीरेन्द्र बाबू आ सेहो। हीरेन्द्र बाबू कतऽ भेटत, ओ अपना संगे गामोमे कतौ दूर किनको लग हिनका 5टा संगे लऽ पोथी लऽ कऽ छै, जाइ छथिन हमरा लऽ सौंसे। कऽ संगे जाइ छै तऽ किताब हमरा ओ उपलब्ध कराबै छै। मतलब एहने बहुत संगीके योगदान। जरूरत अछि एहि लाइब्रेरीके विस्तारके जी लेल, जी जे एहने लोकसभ जुड़थि जी। जे अपने टा लेल नहि आनोके लेल व्यवस्था करथिन, अपने आगू बढ़थि आओर आबैवला व्यक्तिके लेल सेहो ई जगहके सबके बारेमे इएह सोच जानकारी छै दऽ कऽ जाथिन। लाइब्रेरीमे जब रहतै पोथी तऽ तऽ केओ ने सबके केओ ओकरा भेटतै। पढ़तै, निश्चित। सबके भेट जेतै। जी हँ, जी। जी। तऽ आखिरमे हम इएह कहब जे दरभंगा शहरके जतेक जे अहाँ कहलहुँ विद्यार्थी, गृहिणी, मैथिलानी जी, जतेक जी। छथि जी, से सब निश्चित जुड़थि। रूपसँ अपन जे ई अइ बाबूजीके लाइब्रेरी एकटा मैथिलीके लेल कनेको खाली समय रहनि तऽ अवश्य आबथि आ एतऽसँ लाभ उठाबथि से। हँ, एखुनका समयमे से कहबे हम केलहुँ आह्वान हँ करै छियनि जे अपना सबके। सबके संस्कृति एहन बनल जी। जा रहल है जे एकाकी भऽ गेलहुँ हँ। एहिठाम घर जकाँ अहाँके माहौल भेटत, एकदम अहाँके लागत नहि जे अहाँ कोनो लाइब्रेरीमे कोनो तेहन जगहमे एलहुँ, घरेलू लाइब्रेरी छै। हम दुनू गोटा हमेशा सेवामे हाजिर रहै छी सब गोटेके, अहाँके एकदम घर जकाँ भेटत। आओर हम देखिए रहल छी कि पाछाँ बाबूजीके लाइब्रेरीके बोर्ड लागल अछि, ओहिपर नम्बरो अङ्कित अछि। अगर कोनो पाठकगण चाहता तऽ ओहि नम्बरसँ सम्पर्क कऽ सकै छथि। आओर लाइब्रेरीके पता अहाँ सबके एक बेर फेरसँ कहि दै छी, राजकुमारगंज दरभंगा, आकाशवाणीके बगलमे हैरो इंग्लिश इसकुलके पाछाँमे अछि। तऽ एतऽ आरामसँ आबि सकै छी आओर हिनकासँ अहाँ सम्पर्क करू, सदस्यता ग्रहण करू आओर पुस्तक एतऽ बैसिकऽ पढ़ि सकै छी आओर जे जे एतुका नियम छै हुनकासँ जानकारी लऽ सकै छी। जी। तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। आओर हम तऽ अहिना आशा करब, अपेक्षा करब जे नव नव किताब आबैत रहए आओर हमहूँ सब अहिना आबि आबिकऽ पढ़ैत रही आओर अपन ज्ञानमे वृद्धि करैत रही अहाँ सब लगमे आबिकऽ।